बाबू कहलियो नाश्ता वाला अथी रखले। आइ नाश्ता नहि करबै हम। किया? लेकिन लऽ लेलियै अथी सब। देखी, तू अखन निकलै छै तऽ एके बेर 3 बजे 4 बजेमे अबै छै बेटी। आँय, आ कते दिन मना केलियौ हँ कि बाजारके कोनो चीज नहि खैया, मोन खराब भऽ जेतौ तऽ तते दिन ड्यूटी छुटि जेतौ। नहि, भूजा लऽ लेलियै ने, भुजने रहो तू काल्हि। कथी लए भूजा तूजा खाइ छै? ओहि दुआरे आइ खायके नहि बाबू मोन छै, बुझलहो? ताहि दुआरे लऽ लेलियै। कनि पानि पी लेबै लंच बेरमे आ तकर बाद अपन साँझमे अयबै तऽ खयबै पीबै। देख बौआ, हमरा तोरा पर बड़ नाच अछि। आँय, ओना तऽ हम नहि चाहै छलियै जे तू नौकरी कर, लेकिन एते पढ़ि लिख कऽ अगर सरकारी नौकरी नहि भेलौ आ प्राइवेटे इसकुलमे तोरा, ओहोमे बड़का इसकुल छै, ताहिमे तोरा नौकरी भऽ गेलौ, हँ, तऽ बड़ा खुशी। देखो बाबू, लोक लगन बैठबै उठबै, ओहिसँ किछो मिलतै? नहि। आँय, आ कनि काल जाकऽ अगर इसकुलमे अपन समय पास कऽ लै छियै, दूगो पैसो कमा लै छियै आ नीक बुद्धियो ज्ञान सीख लै छियै, की टाइमो पास भऽ जाइ छै। ताहि दुआरे हम सोचलियै जे कहै छै बैठल काम शैतानके होइ छै, है ने? तऽ किछु ने किछु करबाके चाही सब आदमीके। नहि, से तऽ तें दुआरे। से तऽ तोहर बढ़िआँ सोच छौ। आ बेटी हे, सरकारी नौकरीके लेल प्रयास कर, बुझलक? तखन ने नीक लड़का तोरा तू भेटतह। टेंशन नहि ले, हमरा ओहो नौकरी भऽ जैतै। हम लागल छी, सब चीज तऽ हमर तैयारी भेल छै ने, बस खाली पास होइके छै। पास हेबै, ज्वाइनिंग लेटर आबि जेतै, तऽ एग्जाम तऽ दैते रहै छी ओहोमे। आ एकटा बात कहलियै बौआ, हँ, इसकुलमे कोनो मास्टर तास्टर सब बेसी लटापटी नहि रखिए, नहि गप सप ओते नहि करिह, जमाना बड्ड खराब छै। हँ। बाबू, ओहि सब लए तू कथी लए टेंशन लै गे छह? बाप छियौ तऽ टेंशन हमरा केना नहि है? जखनी 18 प्लस होइ छै ने बाल बच्चाके, तखनी ओ बच्चा अपना जिंदगीके फैसला लै योग्य भऽ जाइ छै। ताहि दुआरे तू अब हमरा लए टेंशन नहि ले। तू खा पिया, आरामसँ घरमे रह। हमरा लेट भऽ रहल छै, हँ हम तऽ जाइ छी। समयसँ चलि आए, कतहु रुकिहे नहि, बुझली ने? हमरा चिन्ता होइत रहैए। ये हसरत है हमें। पता नहि हमरा बाबूके की दिमागमे घुसल रहै छै से नहि जानि। हमरा बाबूके पता है की आँय जे हम कभी भी शादी बियाह करबै तऽ हम अपना पसन्दके लड़कासँ करबै। हर हमेशा जखनी घरमे रहलहुँ, जखनी देखलक, तखनी अजीब अजीब बात कयलक, जे अजीब अजीब बात कयलक। आखिर बापमे बापमे होइ छै ने। जानू। के छियै? जानू बाबू सोना। अच्छा, पहचान गेलियै? तऽ हमरा लागल कि अहाँ नहि पहचानबै। अहाँके हम किया नहि पहचानब, से कहू? आँय? की बात है, एकदम तैयार उयार भऽ के आयल छी। आँय? बाबूके जे कहने छियै जे पढ़बै लए जाइ छियै से। अच्छा, बाबूके पता कि अहाँ ड्यूटी पर जाइ छियै? हँ। लेकिन अहाँ कोन ड्यूटी करै छियै जे हमरे पता है। दू दू टा डबल डबल ड्यूटी निभाबै छियै, एकटा एन्नी आ दोसर ओन्नी। तब की निभाबऽ तऽ पड़बे करतै ने। सही बात कहली कि आखिर कहिया तक ड्यूटी करते रहबै? कर बियाह शादी कहिया करबै अहाँ हमरा से? देखियौ, हमरा बाबूजीके सपना छै कि जे हम सरकारी नौकरी कऽ ली, तकर बाद शादी बियाह होइ। तऽ आब तऽ भऽ गेल ने? अभी तऽ प्राइवेटे इसकुलमे ने पढ़बै छियै। अच्छा, तैयो प्राइवेट है चाहे सरकारी, आखिर भऽ गेलै ने। आब तऽ दिन गुजर दुनू गोटा काटि सकै छी ने बियाह कऽ कऽ? से तऽ काटि सकै छी। तऽ फेर कोइ बात नहि, कऽ लेबै, बहुत जल्द कऽ लेबै बियाह। सोचै छी, कते दिन हिम्मत करै छी जे बाबूजीसँ बात करबै, कहबै बाबूके जे एना एना दिन राति छै, हम ककरो पसन्द करै छी, हम हुनकासँ शादी करबै। बाद बाँकी अगर गार्जियन राजी भऽ जेतै तऽ ठीके ठीक छै, अगर नहि राजी हेतै तऽ बस फिर अपन अपन व्यवस्था दुनू आदमी धर। अरे, राजी केना नहि हेतै? पता है अहाँके, अगर गार्जियन अहाँके राजी नहि हेतै ने तऽ हम जीते जी मरि जेबै, कियाकि बात अहाँ अहाँ केना बजै छियै? कियाकि अहाँके बिना हम एक पल भी नहि रहि सकै छियै। अहाँ हमरा बगैर नहि रहि सकै छी तऽ हमही कहाँ अहाँके बिना रहि सकै छियै? एहन देखियौ, हमरा कहैके मतलब ई भेलै, अगर गार्जियन राजी नहि हेतै ने, तकर बाद हम दुनू आदमी अपन फैसला करबै, की बुझलियै? ठीक छै तऽ। देखियौ, हर लड़का लड़की एक दूसरेसँ अगर सच्चा प्यार करै छै तऽ ओ एके गो उम्मीद रखै छै गार्जियनसँ कि ताकि गार्जियन हमरा खुशीमे ओकरो खुशी बनतै, राजी भऽ जेतै। लेकिन जे गार्जियन अगर ओ अपना जिद पर अड़ि जाइ छै ने, ओकरे बेटा बेटी एक दूसरेके लऽ कऽ भागि जाइ छै, पता यऽ ने? से बात तऽ सही कहै छी। अहाँ पर हमरा विश्वास यऽ, भरोसा है। जान ओ मेरी जान, जान ओ मेरी जान, तेरे सीने में मेरा दिल धर के, मेरे सीने में तेरा दिल, अलग अलग अब जीना है मुश्किल, मरना है आसान, जान ओ मेरी जान, जान ओ मेरी जान। पता है अहाँके बिना कनिको हमरा मन दिन नहि लागैत रहैए, कनिको नहि। हमरा अपने नहि लागै। मन करैत रहै कि जे इसकुलमे अहाँ रहै छियै ने, ओहि इसकुलमे हमहूँ नौकरी करितियै तऽ दुनू आदमी साथे जैतियै, साथे अयतियै। तऽ करू ने, एगो सरके सीट खाली छै, हाल हाले फिलहालेमे ने सर छोड़ि देलखिन हन, तऽ अहाँ अगर काम करबै तऽ हम बात करबै। आ ई बात अहाँ सही कहलहुँ जे दुनू आदमी साथमे जेबै अयबै, कमसँ कम ओतऽ नहि बात कऽ पेबै, जाइत आबैत घुरती तऽ कमसँ कम दुनू आदमी समय साथमे बिता लेबै। हमहूँ उएह चाहै छी, लेकिन पता नहि गाँव घरके लोकसँ हमरा डर कभी कभी होइत रहै छै कि देखते दुनू आदमीके साथ एक तऽ ओनाहितो शक करैत होतै, कनि मनि लोकके होइत होतै जे की बात छै। लोकके काम रहै छै, हर आदमीके काम रहै छै ताक झाँक केनाइ, लेकिन प्यार करैवला की आइ तक कम भेलै हन? से तऽ नहि भेलै हन। कम भेलै हन? कम ना। तऽ कहली कि आब अहाँके लेटो होइत होतै इसकुल जाइके, सही बात। अहाँ चलि जाउ, फेर ओन्नी लौटब तऽ भेँट करब की? ठीक छै? चलि आयब। हम चलि जायब। ठीक छै, बाय। केहन दिन दुनिया चलि एलै रे बा, एहन कहीं आदमी सब भेल? हँ। कतऽ कनिया, कथी बजैत बजैत जाइ छै? कहलियै की काकी, कथी बजैत गेल? गाँव घरमे नहि देखै छियै केना भऽ रहल छै? की ताहि भेलै? दुआरे कहलियै हँ। की भेलै? भेलै? गाम घरमे ओ घंटी बुढ़वा के बेटी के नहि देखै छियै? हाँ? नौकरी जे करे है। घंटी बुढ़वा के बेटी की कए देलकै? नौकरी नहि करै छै। नौकरी? हँ। बाप रे बाप, नौकरी करै छै तऽ ओ तऽ कएटा से फँसि जेतै। गाँव समाज के घिना रहल छै, ओ नौकरी नहि कऽ रहल छै, बुझलियै? ओ नौकरी केना फुरै छै कि चारि बार घिनेना फुरै छै? नौकरी जे करै छै तऽ लोक बुझै छै ने जे नौकरी करै छै, लेकिन पूरा दुनियाके लोक जानै छै जे नौकरियो करै छै आ छौरो मनसा से फसल छै। हँ, हमरो सएह लोक सब बाजै छै, सुनै छियै। देखियौ काकी, नौकरी ओनाहिते लोक करै छै, आ जते नौकरी वाला जे नौकरी करै छै, जेंट्स हो या लेडीज हो, जब तक मुँह नहि मारतै तब तक नौकरी नहि, नौकरी नहि हेतै। बुझलियै? ठीक कहलह तू। ताहि दुआरे ठीक हम कहलह। हिनका कहलियनि हन तऽ हँ। रास्ता पेड़ा हम बहुते लोक के मुँह से सुनलियै हन। हमहूँ सुनै छियै आ तोहूँ सएह बजै छह। हँ, तऽ हम हँ? गेलियै टोला पर से ने, तऽ दुनिया लोक हल्ला करै छलै, तऽ हम कहलियै किया हल्ला भऽ रहल छै? तब कहलकै जे एना एना बात छै जे ओ शनिचर जे नौकरी करै छै ने। नौकरी करै छै ओ। एहन एहन दिन रात छै जे घिनेने छै। नौकरी नहि करै छै ओ तऽ, चारो भरि गाम चारो दुनिया ऑफिस दारी सबके घिनबै छै। के नहि बुझै छै? आ बाप कहै छै घंटी हमर बेटी तऽ नौकरी करैया, आ बेटी तऽ ओना गाड़िमे दीप नेसना छै। इज्जत चारू से बगल। नौकरी करै छै, एते इज्जत करै छै ने जे कुछ कहिए के ना, जेना लागै छै कोइ जानबे नहि करै छै गाँव घरमे। ओ सबके कोइ नहि बुझै छै, सब बुझै छै। आ सब सबके नहा कहते देबै। सबके बेटी कहते हम नौकरी करब, हम नौकरी करब, बेटी पुतोह कहते। एतबे नहि काकी, अखन जे हमरो घरमे बेटी छै, अहूँ घरमे बेटी पुतोह छै, सब कहते हम नौकरी करब। आ देखियौ, नौकरी तऽ नौकरी दे, आ ई जे छै अपना गाँव घरके मास्टर से लोक कहै छै कोनो बात करै छै तनी मंगला जे छै। मंगला? मंगला लफुआ लफंदर नहि देखै छियै से तऽ खेल रहा। ओकरा से तऽ कहिया कतऽ से फसल छै मंगला मे। ओकरा संगे, ओकरा संगे जब छै। मंगला मे गाम घर के रहो फसल रहो, तोहर बेटी ऑफिस मे नौकरी करै छौ, मरद सब लए नहि बैठैत हेतऽ? हँ? ओनाहिते रहै छै। ओहिना ओहिना रहैत नौकरी हेतऽ? भऽ गेलै। चल, कोनो बात नहि। हँ, कमसँ कम बेटी कमाइए तब एकटा घरके खर्च। हँ काका, ठीके कहलखिन, बेटी कमाइ छै तऽ घरके खर्चा चलै छै, तऽ बूढ़ भऽ अब गेलखिन तऽ बेटी कोना होइ या चलेतै? बेटा होइ, अरे एक आदमी घरके नौकरी करऽ लगै छै। हँ। ओना तऽ हम कहियो नौकरीके पक्षमे नहि रहलहुँ, लेकिन आब पढ़ि लिख लोक लै छै तऽ कथी घरमे बैसल रहतै? तऽ अपन जे नौकरी लोक करै छै तऽ आओर चिकन बात छै ने। हँ। आइ बड़ दुनिया चिकन कते छै। आगू बढ़ि गेलै। हँ, तऽ बढ़तै ने, किया ने बढ़तै आगू? इएह तऽ मोन बढ़ा के रखने छी जे आगू मुँहे बढ़ि जा। है, कथी ककरा मोन बढ़ा कऽ रखने छै? कथी बजने जाइ छ? एहन नौकरी नहि लोक करबै बेटीके। बेटा नौकरी करे से करे, लेकिन बेटी नहि करे नौकरी। ए लेबा हे, तोरा सबके सोच एखनो गड़बड़े छ। हे। गड़बड़ हे नहि आब छै। के समय मे बेटा बेटी मे कोनो फर्क नहि छै, आ बेटा से बेसी काज तऽ बेटी करै छै। हँ, से तऽ करै छै, लेकिन नाको कान नहि कटबै छै बेटी। बेटी कोनो नाक कान कटबै छै? हे, तो कहऽ कथी चाहै छ? बड़ा कहऽ गप के कथी चिबा चाहै? चिबा के जे छै से बाजि रहल छ। जा तऽ कहबै नहि, पूरा गाँवमे हल्ला। चिली चिली नौकरी करै छै कि ई लव के नौकरी भऽ रहल छै। हे। बुझलक हे ने? हे, जे मनमे आबै छै आब एके थापर मारबा ना। हाँ, बुझ हे। भूल जेबा जे पुतहु छ। हमरा जे मारतै ना तऽ हमहूँ इज्जत नहि रखबै, हमहूँ तकरा हैं मारबै। हैं, कथी हमहूँ नहि कथी? बुझै नहि। कि ससुर लगतै। हम ससुर एहन हाँ। एहन पुतोहु नहि चाही जकर जीभ जे छै ने साँप हाँ। जकाँ लबा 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 करैत तोरा रहतै। बेटी से कम में हैं? जाइ छी कन बाबू नौकरी करे ला स्कूल में आ जाइ छी छौड़ा मनसा के संगे बन झाड़। है, कोन छौड़ा मनसा छौड़ा संगे छै? मनसा संगे। है, कोन छौड़ा मनसा संगे हमर मंगला संगे, मंगला संगे। एक तऽ पहिला से छेबे छेला, आब तऽ नौकरी भेल तऽ आर कहै छै हम आकाशे पर चढ़ि के रह। ए नीचा नहि रह धरती। कहि देलियै, मुँहमे हम लाठी ठुसि कऽ मारि देब हाँ। तोरा हम, बुझल ने? हम मारि देतन ना। हैं? केना मार के देखते ना है, मुँह में लाठी हमर ठुसि के। बेटी नौकरी करै करेजा छै। के हाथ है, तोड़ि देबै। है? हाँ, बेसी देखबी बोल एक राति के पोरकी जकाँ छै। हाँ। करेजा के हाथ हाँ, तोड़ि तऽ दै सएह छै। बुझ ने। हैं? सएह बुझ ने, कते इज्जत छै आ तोर जे जे कोनो अपने इज्जत नहि। घिनायल रहै छै ने, हम्म। ओ दोसर के बेटी के, दोसर के बहू के अहिना देखै आगि ने उठबै घिनाइ छै। छै कते, हैं? घिनाइ छै, जा ने घिनाइ छै। कने बाहर निकल के जा ने बाहर चौक पर है घिनाइ तऽ छै। घरे में रहै छियै नखन बुझल कि कटाइ घरे छै। में रहै छियै। हाँ, जे ने हैं? अखन तऽ हमही कहलियै। बाप आ रे दुनियामे बाप। देखो ने कते तोरा उलहन उपरा जेतौ जे आब तऽ आओर नौकरी बेटी के करै छै। आब तऽ आओर बेटी के कहबै हाँ, कि बेटी के एखन प्राइवेट छौ, सरकारी वाला में जे है से बेटी नौकरी के पकड़ि उड़ैले ले। जइहे मंगला हाँ। लऽ के। तू उड़ेर जेबा, छोड़ दिया, तू मंगला उड़ेर लऽ जेबा। जइहे। हैं? हम किया उड़ेर जा? हैं? हम तऽ घर में खाइ ये छी, घर में खाइ छी आ बाध वन में मुँह मारै छी। देखै छै हमरा कोइ कहतै मुँह मारै। भागला कि नहि मुँह भागला? मारै छै, आ सबटा बेटी हमरा के बेटी मारै। देख कऽ बेटी जरत, के ने सब चारि हमरा छै, बेटी आ देख कहै कऽ छै हम जाइ जरत। छी स्कूल कॉलेज हाँ। पढ़बै लए। आ हम एकेटा बात, अपन में पढ़ाबै। लोक जते जरतै ने बुझै छै हमरा तते तरक्की भऽ रहल जर नहि पकड़। हाँ। लागल सल्क सिल्क के बाप रे बाप, साड़ी। बड़ मंगला रे, बड़ी स्मार्ट लगै छी रे। आगे काकी गोर लगै छै। खूब निके रह, निके रह। स्मार्ट तऽ हम बचपने से छियै। स्मार्ट तऽ छी। हाँ। आ चाल तोहर केहन खराब छौ। हमर चाल? हैं, देखै सुनै ले एते हड्डी कठी, एहन गोर, एहन परगर छी, एते बड्डी छौ। हाँ। आ तब तोहर चाल छुछनर छौ, से एना के करै छी? ये हमर चाल किया छुछुनर रहतै गे? तो- हमरा नहि तऽ लोक कोइ छै टोला पड़ोसा में देखै छी? से तऽ देखै में हैं? कोइ न छै, हमहूँ के? बुझै छी, सब देखै छौ। तऽ फेर चाल हमर कोन चाल खराब है? नहि नीक छौ। कोन चाल हमर खराब है? छुतरहा चालि। केकरा घर में हम चोरी करे गेली? केकरा घर में डकैती करे गेली? हया घंटी घर में कर जेबही, लोग घर में के कर जेबही? घंटी घंटी घर बेटी में? में फसल छी। घंटी बेटी से फसल छियै? हाँ। ये तू पगला गेली कि तू बता भऽ गेली? बता नहि छियै रे। कुछो से कुछो तू बजे लागै तोहर छी। दिमाग सठिया हमरा गेलौ बुझाइ या। तू बूढ़ भऽ गेली तऽ सठिया गेलौ, तोहर हाँ। दिमाग नहि काज करै हो, बुझलिही? हमे सठिया गेली और एते लोग दुनिया में सब सठियाले छै रे। के दुनिया में सठियाल छै? हैं? आँय? सब से भरि गाम लोग बजै छौ। कथी बजै छै? जे मंगला फसल छै घंटी बेटी में। देखी देखही, आब उ जाय है कर पढ़बे ला बच्चा के स्कूल जाय है कर तऽ रास्ता पेरा भेट जाय तऽ हाय हेलो कनी भऽ जाय है, बात विचार भऽ जाय आ से गाँव घर कथी में लए हाय हेलो करे जेतै काच कुमार अनका बेटी करे? अच्छा। कोन जरूरी अनका बेटी से हाय हेलो करे का? अच्छा, अभी तोरा से जे हम भेटली हन, बात केलियै तऽ कि हम तोरा तऽ सब फँसि बूढ़ जेबौ? छियै, काकी छियै तऽ ओ। हमरा के देखो कहता। से बात नहि, लोक हाँ? फंसबे ला चाहतै तऽ केकरो से कोई फंसा देतै। फंसा देतै जाना, सएह काम सब सएह बात सब करै छै। भरि गाम के लोग तोरे बात बोलै छै जे मंगला घंटी बेटी में फंसि गेल छै। देखही देखही, हम नहि कुछो करै छियै तऽ गाँव घरके लोक सब कहै छै एना करै छै ओना। आ जहिया करे लगबै तहिया सबके नाक कान हम कटा देबी हम। कटेबी अपना खानदान के लोकके तऽ कटेबे करतै, लेकिन तोरा तऽ आओर कटि जेतौ खानदानमे। खानदानके डुमबै छी रे पढ़ा लिखा कऽ, एहन देह धुजा की कोन काम करै छी, हैं? जे कैले एते झूठ छियै। बजै छै, कंठी लऽ के झूठ नहि बजही। झूठ नहि बोलै केकरो छियै बेटा हम। छियै, ककरो उ बेटी है कन, आ केकरो कलंक नहि लगाही, बुझली? ए, हम झूठ तू बोले कुमार वाला बात लोग छै, नहि हमहूँ छियै कुमार बात छै, मंगला। एना करबी तऽ शादी बियाह तू होतै। देखी तू मंगला, एहि बात के तोरा धक्का लगतौ, जरूर लगतौ धक्का। कथी धक्का कहिए लगतौ? हमरा काकी कहना रह। कथी धक्का लगतै? तू देखी है ने, गौआ बघुआ गेल छौ। गौआ लोग बघुआ गेल। चारो भर लोग नजर गड़ा लेने छौ। हाँ गे, ओनाहिते तू सब खाली एते दोगली कुटनी करते छली। हाँ। आ करते हबी तू। हमे दोगली कुटनी कर तब की? अपन चाल निके न कलका अपन घर भले ना पार कर दै छी गायर। हाँ, सही अपना बात। भले न छी, आ लोक हाँ। गायर जी कुटनी तू सब बड़ दुर्गा चिकन करै छी ने, छी। तोर घर परिवार के लोग चिकन छौ ना? चिकन तोरे सिखतै। अन्हरी काल्हि दूसर ओकरो कन्ही के जकरा काल्हि अपने ओकरो बहत्तर बेटा गो छै। सिखतै, ओकरो बेटी सिखतै, ओकरो बेटा सिखतै, ओकरो बेटी सिखतै, तोरे आरके चालि शिक्षा पकड़ि लेतै। हाँ सही बात, हम सब तऽ सबटा। बीमारी पटाबै छियै ना। सरुआ रोग पटेबे करबी। कुछो से तोरा कुछो देखते तऽ बजै। लोक करबे कहि दै करतै। छौ बुढ़िया, हम इज्जत करै छौ, काकी लगै छै, इज्जत करै छौ, हमहूँ तऽ मतलब इज्जत जे- करै छियौ जे बेटा छी गाम है के। तऽ कथी करबी? बेटा जोका बेटा छी तऽ कथी करबी? कथी केलियन केकरा? तू देखलियै ने माइक से पकड़लियै तू हमरा? पकड़ले। कोइ गाँव घरके लोक के हमरा पकड़लकै हमरे हँ? धमकाबै छी लोग तऽ तेहन धमकेतो याद एतो, तू देखैत रही। कहबै कहलकै जे हमरा बेटी पर लांछन लगा दे हमरा पर, जेना हम अपना बेटीके चिन्हबे नहि, जनमे नहि छियै हम, सब किछु केने छियै हम, पढ़ेलियै लिखेलियै हम, आ हम नहि बुझै छियै। बौआ गे बेटी, फेर छौड़ी के लेट लागि गेल। बाबू आबि गेलही हँ आबि गेलियै नाश्ता देने छलियौ खेला ने हँ खैलियै खायके बाबू तू किया एते टेंशन लै छौ आ अच्छा एम्हर आ, एम्हर आ। की बोल देखी ओना तऽ हमरा तोरा पर जे कह पहिने कहि देलियौ कि हमरा गर्व अछि एकदम नाज अछि हँ कि हमरा सन बेटी ककरो नहि आ जखन घरके बाल बच्चा तरक्की करऽ लगै छै तऽ एक सए मुँह मारऽवला जे छै ने कान भरलक गलत बात कहलक लेकिन की एकटा बात? बात पूछै छियौ की बोल नहि तऽ ई जे छौ ओ की कहै छै चुनमुनिया नहि छौ आ ओ नहि छौ नेपालवाली के छौ एकटा गाममे। दर्जनिया बढ़िया हँ हँ अहाँके सौँसे गाममे कहने फिरै छै हमरो कहलक हँ आ कि तू जे छै से मंगला सङ्गे फँसल छी बाबू जब सारा बात तू अपने समझै छौ आ तैयो तू माने बुझलाके बादो ना बुझ छौ हो जखनी बाल बच्चा आगे बढ़ऽ लगै छै चाहे बाल बच्चा कोइ भी इंसान अगर आगे बढ़ऽ लगै छै तऽ तोरा पता होइके चाही जे ओकरा पैर पकड़ि कऽ खींचेवाला पीछे एक सए लोक पैदा भऽ जाइ छै से तऽ हम कहलियै सब चाहै छै जे ताकि एहन एहन उकबा उठेबै एहन एहन बात कहबै तऽ हम काँच कुमार छियै ने हम बेटी छियै ने सबके बेटी घास छिलै छै भैंसी चराबै छै घरके काम करै छै लेकिन एहि गाँवमे पहिला तू एहन बाप छै जे अपना बेटीके पढ़ा लिखा कऽ नहि सरकारी जॉब भेलै तऽ प्राइवेटो जॉबमे भेज रहल छै आओर ओ फैशन देने छै ओ स्टैंडर्डसँ रखने छै तू नजर उठा कऽ देखो केना नहि लोक जलतै आँय कते बुझऽ लगल ही तू बेटी गे बाबू आखिर बेटी के कर छियै तोरे ना तें हमहूँ जे छै ने हँ। हमरा अपना बेटी पर भरोसा छल हमहूँ नीक जकाँ जे हइ से ओकरा खिचारि देलियै कहलियै तोरा कहलहुँ। सबके जे एबू कहलक जे मंगला सङ्गे फसल छौ एना करै छौ ओना करै छौ हँसी ठट्ठा बहुत बात कहलक तोरा सामनेमे यदि बजितौ तऽ तो हँ, तऽ तऽ हमरा मुँह लगे फुला दितियै। मुँह फुलाइए देथिन हम लेकिन फुलाइए कहलियै जे पुतोहु छै हँ चुनमुनिया हँ नहि किछु कहलियै कहलियै हाथ ताथ उठेबै देखो, कहतै बुढ़बा कल्ला मारल कोन जरूरी छै देखो बाबू जे समझदार आदमी रहै छै ने ओ कीचड़ में कभी भी हाथ नहि डालै छै हमरा तरफसँ एकदम फ्री छौ बुझलियै हमरा तोरा पर भरोसा छौ एते विश्वास छौ हँ आ जहिया तोरा मोने हेतौ बियाह करऽके कतौ तऽ तू खाली सुना हमरा बाबू, कहि दिअ सुना हँ। देखो तो हमरा पैदा केलहो पोसि पालि कऽ बड़ा केलहो संस्कार देलहो पढ़ेलहो लिखेलहो हँ। तोहर इएह सपना छै जे हमर बेटी सरकारी जॉब करे गाममे नाम रोशन करे बस ओ बस सपना हम तोरा पूरा कऽ देबह आ रहि गेलै बियाह शादीके तऽ देखू बाबू जीवन साथी होइ छै ने ओकर हम अपनेसँ चॉइस करबै जे हमरा केहनसँ शादी करैके छै नहि करैके छै एकटा वचन दे बौआ हमरा की बोलऽ अखन प्राइवेट करै छी तऽ साँस सब जरै छै सरकारी नौकरी कऽ कऽ तू देखा जरूर बाबू। सरकारी नौकरी तब कहबै जवाब देबै हम बहुत जल्दी देखेबै जो जो हाथ पैर धो ले तुमसे मिलना बातें करना हमेशा के इहे बीमारी छै पहिले बोला लेलक आ खड़ा कयलक आओर इंतजार करबेलक ला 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 अच्छा जब हम गरमायल रहै छियै ने तऽ ठंडाबैके बढ़िआँ तरीका अहाँ जानै छी हमरा पता छै ने जखने अहाँ गरम होइ छै ने तऽ हम अहाँके देह पर बर्फ धऽ दै छी अच्छा कि ठंडा जेबै सबटा पित्त गोस्सा खतम भऽ जायत की बात की एते गोस्सामे छै किया नहि गोसेबै अहाँके पास तऽ टाइमके वैल्यू नहि रहैया अच्छा आइ पर बैग बैग कतऽ छोड़ि देलियै बैग भूलि गेलियै घरे पर कैला नहि कैला नहि आइ ड्यूटी नहि जेबै की जइबै लेकिन धर पहिले हमरा से मिल लेबै तकर बाद जेबै ड्यूटी अहाँके चक्करमे बहुत चीज हम भुला जाइ छियै पता सही यऽ बात कहै छी कियाकि कहियो टाइम एक दिन देखलियै कहियो एक दिन हमरो नहि अहाँ भूलि जायब नहि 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 टाइम देखलियै बहुते भऽ गेलै फेर कहलियै अहाँसँ मिलैके छै ने अच्छा आ बाबू हमर लंच तंच आर पैक करऽ लगै छै उहे धरफड़ धरफड़मे बैग भुला गेलियै अच्छा चलू कोई बात नहीं तब और सब बताओ आओर सब ठीक छै पता यऽ बुढ़िया हमरा भेटल छल के बुढ़िया रूप सुने ने करिकिया बुढ़िया ओ से हमरा भेटल रहए हमरा की कहू हमरा सभटा बात पता चलि गेल कि घंटीके बेटीसँ तू प्यार करै छी मोहब्बत करै छी एना करै छी ओना करै छी खूब बात कहै तऽ हम ओकरा खूब डाँटलियै खूब दबारलियै कहलियै हम एहन किछो नहि करै छियै भन्ने कहली हूँ भन्ने डटली दबारली हमरा तऽ कहिते रहै ने तऽ हम तऽ बुढ़ियाके तते झगड़ा करितियै जे किछु कहैके नहि पता नहि किया प्यारके लोक दुश्मन बनि जाइ छै एक दूसरेके कोइ देखऽ नहि चाहै छै जखनी भाइयो बहिन अभीके समयमे अगर एकठाम बतियाइ लए ठाढ़ भऽ जाइ छै तऽ लोक ओकरा गलते नजरसँ देखै छै पता नहि केहन युग चल हमरा बुझाइ ई सब कलयुगके प्रकोप छै हँ, वएह बुझलियै छेबे करै। आ ककरो पर कोइ विश्वासो नहि कऽ सकै छै कोइ भरोसो नहि कऽ सकै नहि छै नहि खैर छोड़ू दुनियादारी कुछो जाय ओहिसँ हमरा कोन मतलब है बस की हमरा जॉबसँ अहाँके सिर्फ मतलब यऽ। अच्छा, तुमको चाहा था तुमको चाहेंगे, वादा जो किया वो निभाएंगे, है सनम हर जन्म मुझे तेरा इंतजार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है, तुमको चाहा था तुमको चाहेंगे, वादा जो किया वो निभाएंगे, ऐ सनम हर जन्म मुझे तेरा इंतजार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है। अच्छा, हम तऽ कि एते दिनसँ खेलवाड़ होइ छै। अच्छा, अहाँके तऽ ओनाहिते लागत ने। एक बात पता है? बोलू। जे इंसान अगला आदमीके ज्यादे चाहै छै ने, ओ इंसान ज्यादे भाव खाइ छै। अच्छा। ओते ओ दूर जाइ लए चाहै छै। लेकिन पता नहि अहाँ हमरा साथ की करब नहि करब। कभी कभी हम सोचैत रहै छी कि अहाँ नौकरी करै छी, हम तऽ पढ़ै लिखैवला स्टूडेंट छी, पढ़ाइ एखन तक करै छी, पता नहि कहीं बीच रास्ता पर कहीं हमरा धोखा तऽ नहि दऽ देबै। अहाँके एको गो धोखा नहि मिलत, समझ गेलियै ने? आओर हम नौकरी करै छी, अहाँके पता है ने, अहाँ दुआरे। अच्छा। कियाकि अहाँके कभी कभी पैसाके दिक्कत हो जाइए पढ़ाइमे, देखलियै ने? तऽ सपोर्ट करै छी ने? से तऽ आओर हम छै। चाहै छी जे हम कमा कऽ अहाँके पढ़ा लिखा कऽ ओहि मंजिल तक लऽ जाइए जे हमर सपना छै। भले काल्हिके दिन हमरासँ जुदा भऽ जाए, लेकिन कमसँ कम एते तऽ याद रखबै जे कोइ छलै हमर जिन्दगीमे जे हमरा एते बना देलकै। अच्छा, ठीक छै, बुझि गेली कि अहाँ हमरासँ कते प्यार करै छियै, दिलसँ प्यार करै छियै, दिलसँ चाहै छियै। ठीक छै, कहली कि आब जाउ, कोइ देख लेत तऽ की कहतै? फेर भेँट करब काल्हि। की, बाय।